night of 24th and 25th, which is Tuesday, Wednesday night, saying that the lockdown commences from 0000 hours of Wednesday, 25th, and the lockdown has been in force from then. The government has been working so that those affected directly, and particularly the poor, the migrant workers, the women, the disadvantaged of the society, since the lockdown commenced, will have to be reached out with tangible help and assistance. It's only 36 hours since the lockdown has been imposed. And therefore now we have come with a package which will immediately take care of the concerns, the welfare concerns of the poor and suffering workers and those who need immediate help. So the package that we come up with will benefit those migrant workers, those poor, those urban and rural poor, and the women. And this Prime Minister Garib Kalyan scheme that we want to come out with is expected to meet a total of 1,70,000 crores. Namami Mithila. वर्तमान केंद्र सरकार द्वारा कोविड 19 के रोकथाम के लेल आकस्मिक लॉकडाउन सँ सामान्य जनजीवन पर पड़य वाला तत्कालीन दुष्परिणाम के मद्देनजर रखैत दिनांक 26 मार्च 2020 क केंद्रीय वित्त मंत्री सीतारमण द्वारा एक प्रेस कॉन्फ्रेंस कयल गेल, जाहि मे अनेकानेक महत्वपूर्ण घोषणा कयल गेल। सारांशतः किसान के खाता में अविलंब 2000 रुपया हस्तांतरित कयल जायत। वृद्धा पेंशनधारी के 3 माह में 1000 रुपया कुल अतिरिक्त भेटत। जन धन योजना के तहत महिला खाताधारी के 3 माह तक 500-500 रुपया प्रति माह भेटत। राशन कार्ड धारी के 5 किलो अनाज आ 1 किलो दालि मुफ्त भेटत। उज्ज्वला योजना के तहत गैस उपभोक्ता के 3 माह तक मुफ्त में सिलेंडर भेटत। अतिरिक्त अन्य अन्य योजना पर भारत सरकार 1,70,000 करोड़ खर्च करत तकर संभावना अछि। ई जे वीडियो देख रहल छियै, ई दरभंगा स्टेशनके परिस्थिति छै। अखन पवन एक्सप्रेससँ पूरा पैसेंजर अबै जाइ गेलैए। ई लगभग 1:30 बजे रातिके समय छै। ट्रेन टाइमसँ छै, लेकिन एकोटा पैसेंजरके बिना चेकिंग केले नहि छोड़ल जाइ छै। हरेक पैसेंजरके लाइन लगायल गेलैए। एक एकटा पैसेंजरके कोरोना टेस्ट कऽ कऽ, पूरा तरहसँ चेकअप कऽ कऽ, तकरा बाद छोड़ऽके जे छै से प्रक्रिया भऽ रहल छै। सरकार जे छै महामारीके समयमे बहुत मदद कऽ रहल छै आओर समाजोके किछु जिम्मेदारी छै जे अपन अपन योगदान दै सरकारके एहि सब काम काजमे। किछु व्यक्ति चोरा छिपाके एहि कातसँ ओहि कातसँ निकलै छै, लेकिन प्रशासन छै, काफी मजबूत छै प्रशासन। तऽ हम तऽ बाहरके आदमी सब आबऽवला सबसँ तऽ इएह आग्रह करब जे अहाँ सब जे छै से अपन चेकअप कराइएके तहने गाँवमे प्रवेश करऽके प्रयास करब। ई दरभंगा स्टेशनके आइ 1:30 बजे रातिके ई वीडियो छै। पवन एक्सप्रेस गाड़ीसँ अखन एलहुँ हेँ। गौरतलब अछि जे मिथिला भारतक एक अंग थिक, फलतः आजुक तमाम घोषणा के लाभ मिथिला के तमाम जाति वर्ग धर्म के भेटत। मुदा मिथिला के जनमानसक सतर्कता के प्रमाण पर अपने एक नजर डालल जाओ। ई तय अछि जे मिथिला के मुखिया पुनः मालोमाल भ जायत। मुदा गौरतलब अछि जे कि मिथिलावासी के कर्तव्य नहि अछि जे भारत सरकार के कदम से कदम मिला के चले? एहि पर प्रश्न चिन्ह किएक? ई देखू विश्व प्रिय मधुबनीक एक वीडियो। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।